अये कनिया ये एक भोरसँ कहै छी जे एक रत्ती दाइके फोन लगा कऽ दिअ ओकरा नया सालमे कहबै अबै लए से अये अहाँ फोन किया ने लगा कऽ दै छियै आँय कहि रहल छी ने एक भोरसँ हँ लाउ लाउ ने नया सालके दिन धिया पुता घरपर रहै छै तऽ उमंग उत्साह बढ़िआँ रहै छै बूढ़ सूढ़के घंटी दै छै हँ तऽ अहूँ बतिया लेबै एक बेर अहूँ कहि देबै अबै लए लाउ ने हम तऽ कहबे करबै हमर बेटी छै हेलो हँ दाइ खूब आनन्द रहू भगवान भाग सोहाग बनेने रहथि सौभाग्यवती पुत्रवती धनवती बनल रहू लक्ष्मी बनल रहू हँ कहलहुँ जे नया साल फर्स्ट जनवरीके दिन हँ हँ अबैवला छै तऽ आबि जैतहुँ ने अरे माय बाप लगमे आबि कऽ नया साल मनाउ आशीर्वाद लिअ हँ हँ ओही दुआरे तऽ फोन कऽ रहल छी जे अहाँके तऽ बिसरिए गेल हेबै अपना घरमे अपना जे छै से घर सम्हारैमे लागल छी आँय अपन साउस रे ससुर रे दियादनी रे घरवला बच्चा आ मायके तऽ बिसरि जाइ छियै हँ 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 तैँ कहलहुँ जे नया सालके दिन चलि आयब हँ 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 चलि अयबै ओही दुआरे याद दिलेलहुँ हन जे फर्स्ट जनवरी एहिठाम मनाबैके यऽ अहाँके आ जतबे कहै छी अहाँ ततबे करियौ बुझलियै हँ सएह कहै छी जे चलि अयबै अहाँ आबै लए कहि रहलहुँ हन तऽ आबैए ने पड़त अहाँके हँ चलि आ चलि आ जे केने छही से आब जे छै ने से ई प्रेम भाव अपना पुतोहु परमे देखा बुझले बेटीसँ एते मोह नहि राख बुझलही हमरो अपना घर छै परिवार छै हँ हँ तऽ हम हुनका सब सङ्गे तऽ कनि हमरो नया सालके दिन मनाबैके छै कि नहि छै तऽ हम नया सालके दिन अपने घर परिवारके छोड़ि कऽ तोरा लग आबि जइयै आँय नहि माँ ई नीक बात नहि भेलै ने आब तू तऽ हमरा फोनोसँ ओतेक आशीर्वाद दए रहल छिही आ नया सालके दिन हम सुबह सुबह फोन कऽ कऽ तोरासँ आशीर्वाद लऽ लेबै बुझि गेलही लेकिन हम एबौ नहि बुझलही एहुठामन साउस ससुर छथिन बच्चा सब हमर छै सबके सङ्गे परिवारके सङ्गे एहिठामन नया साल मनेबै बुझि गेलही ताहि दुआरे जादा आबि जो आबि जो नहि कर आ तू अपन बेटा पुतहु सङ्गे खुशी खुशी अपन मना नया साल हँ आ बेटीके फोन कऽ कऽ बार बार कहबही जे एहिठाम आबि जो एहिठाम आबि जो हमर साउस की कहथिन जे नया साल मनबै लए हमरा छोड़ि कऽ अपना माँ लग चलि गेल हँ तऽ तू ही कहै छिही जे अपन परिवारके नीकसँ देखरेख करैके तऽ हँ तऽ ताहि दुआरे आब जे छै से हम अपन साउस ससुर आओर अपन परिवार सङ्गे एहिठाम नया साल मनेबै बुझि गेलही हँ ओहो हमरे परिवार छियै लेकिन तू अपना पुतोहु परमे एतेक प्यार लुटाही बुझलही आओर अपना पुतोहु सङ्गे अपना बेटा पुतोहु सङ्गे अपना परिवार सङ्गे जे छै से तू नया साल मना हँ ठीक छै एक बेर कहलही हमरा नीक लागल अरे आ माँ आबै लए कहतै तऽ ओ नहि कतहु बढ़िआँ लागै मोन तऽ भइए ने जाइ छै जे माँ फोन केलक हन तऽ कहुना चलि जाइ लेकिन एहूठाम रहनाइ जरूरी छै ने माँ हँ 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 ताहि दुआरे कहलियौ जे नया साल हम एहिठाम मनाबै छी आओर फेर हेतै तऽ हम दू दिनके बाद आबि कऽ भेँट घाँट करबो हँ हँ ठीक छै ठीक छै माँ राखै छियौ गोर लागै छियौ हँ हँ चल अपन ख्याल रखियौ बाय बाय।